न है देहाती गवार के लोग चलल, देहाती लोग चलल, ये बज्जर खसो का कोई भी कोई बात समझता भी नहीं है। हाँ, अपने घर समझ गया है ये ना, ये अभी घर समझ गई। हे भगवान, कहाँ पर चला गया मैं, क्या करूं? अरे गो बाप, हम कोन भान करिए गो? कुछ नहीं समझता देहाती गवार का एक नहीं, कहाँ पर गया भगवान, कितना और कुत्ता। हे रंग गलना छियै रे, कतऽ से ई पहाड़ उठा कऽ आनलही गौ बाप? हम तऽ दिन भरि खून भए गेल छियै गौ। हे भगवान, ई लाउ, ऊ लाउ, की लाउ, नहीं लाउ। ओ ए बुढ़ा, हम क्या कहते समझते हैं? रोल में पानी लो, चलो लेके बाथरूम दे, गौ बाप, बाथरूम में लेके चलो, पानी लो। कथी करके गौ? हाँ, पानी लो, लेटरिन में लेके चलो। ककरा कहै छै, की कहतै? बाबू। हाँ भाव। कथी लए सब झोरा केलक? आम नहीं केना दियौ गौ बाबू। के केलक ताई? हाँ, ओ कहै छै की न की, हम बुझबे न करते, एक एकटा सामान लए कऽ हम जाइ छियौ। एक रति खेत चलि जाइ छियै तऽ तामस ओरा चढ़ै छै तऽ सामाने के झगड़ा करबै। केहन मुरुख छी रे, हमे फोड़बै अपने सामान? के एकरा यहाँ केलकै? कनिया कहै छै ई लाउ, हे ओ लाउ, तऽ हम तऽ बुझबे न करै क्या छियै। हुआ? क्यों इतना मूड खराब है, हाँ? हम बोला हर बुल लेके आया था, गोहा लेके आया, क्या करो? तुम चल नहीं सकते हो, पैर नहीं है, अपना से काम अपना खुद नहीं कर सकते हो? क्यों, हमें पता नहीं है काम करने लगे? हाँ, ये बूढ़ा बाबूजी, हम इसको हरान करते हो, परेशान करते हो दिन भर। अगर तो क्या करो तो हम करें काम यहाँ पर? पियून जकाँ हे ई लाउ, हे ऊ लाउ। ये क्या सिस्टम है? सिस्टम नहीं क्या, हमें काम करना आता अपना है? से सैंडल हाँ? नहीं लगा सकते हैं, अपना से पानी नहीं ला सकते हैं? नहीं, क्यों? नहीं लगाना तो जाइए, अपना बड़ा भीतर बांधिए, जाइए। क्यों जाएगा? क्या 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 हम उड़ा के अरे यार। उड़हन का नहीं आया, भाई का आया है, भाई का आया है, कपाड़े में बैठ कर देंगे, हाँ? की कहै छौ भौ रे? बाबूजी को बाबूजी नहीं बोलेंगे, हाँ, ये लो वो लो, ऑर्डर था है। ए सुन, नहि बुझै जही ढिन से एकरा आनने छी ने, ताहि दिन जा अभी। हम यहाँ बात करे। हमरा बहिन नीक भए जेतौ। दिमाग कभी खराब ना कर- कहे कि नहीं तो दिमाग खराब करके रख देता है। और गाँव में और लड़की है और औरत है कि हमारे मात्रे है और? तो क्यों शादी करके लाया, हाँ? शादी करके लाया कबाड़ में बैठने के लिए? हाँ, कबाड़ में बैठने के लिए? ये कौन है, इसको ये क्या करना चाहिए, कैसे रखना चाहिए, तुमको दिमाग नहीं है? गुस्सा बड़ा हुआ है। नहीं है हमारे दिमाग। कहाँ गया है दिमाग? दिमाग कहाँ गया? दिमाग कहाँ गया? नहि मारी। दिमाग गया है कहाँ? कहै छियौ। हट लगो। बकरो से पहिले हम ही मरबो, आगू मे भाग ना, मारि देतौ। बकरा तो ये हट तू बाबू। रो ना, कहै छियौ। साला मार दिया। नहि मारी गौ। खून खा देबै, खून खा देबै एकरा। कहै छियौ। दिमाग नहीं है। नहीं है हमारे दिमाग। दिमाग गया है बकरी चराने। रह ना, हम कहै। बकरी चराने गया है। उखाड़ि लेतौ। बकरी बकरी चराने गया है दिमाग, दिमाग। हेलो। आज के बाद जो एक शब्द भी बोलेगा ना हमारे बाबू के तरफ से, तो तुमको जीने नहीं देंगे हम। की कहै छी? काट कर यहाँ मिट्टी में गाड़ देंगे हम। तहु कहै छी गाड़ि देंगे हमरा रे? बाबू तो रहने के जो तू तो your हमरा बता क्या दै छी। तऽ मारै छी कथी मुँह से नहि समझाइ छौ, ओतऽ से आनलही जे भेलो नहि तऽ चुपे से। समझेबै, समझाबैये वाला बात ने। की चेराम खेलन रे? कहाँ हे एले मालिक। कैसे रे? देखै नहि छी तू? हजूर। कथी देखबै? हे ओहिमे बैठियो अपने सरकार, हम मरि गेलहुँ। कथी लगते फगल के जी सर समझ गेल, फोड़ फाड़ कर छी, की बोलते? ई फोड़लकै। के? दिल्ली वाली। एकटा बात सुन त, जब बुझै छी एक काका आने सुन। हाँ गौ गौ। एकटा बात कह त, जब बुझै छी एकर भाषा उ नहि बुझै छै, ओकर भाषा ई नहि बुझै छै। हाँ मालिक। आ तोही यदि सब बात बुझै छी तऽ एना नहि ने हेतै। हर वक्त हम अंगने मने ने रहबै बा। तऽ नहि रहबै तऽ सिस्टम मिला के ने जाय पड़तै। सिस्टम न मिलल छै, जबरदस्ती करैत रहै छै। जबरदस्ती नहि करै छै, ओ अपना सिस्टम मे छै। 50 तोरा हजार यदि नहि छजलो अनपढ़ गवार से एकटा रहे ने, तऽ ओकरा से बियाह नहि करती। दिमाग खा गेल जा, माँ पछतावा आइए, बड़ा पछतावा आइए। 50,000 के ऊपर में घटा छियो, बहुत वाह, कुछ वाह। फोड़ि फाड़ि के फेंक देलकै। ओए, क्या बोलता है ये, क्यों इसको परेशान करते हो? हमरे भाषा में कही ने नहि बुझतै, सिखा ने दै। कनिया बड़ी नीक छै, बड़ी। नहीं समझै छै उ, ताहि दुआरे तऽ ई दशा छौ अंगना। हे, मनुष्य नहि छियै उ, नहि। मनुष्य तऽ अमेरिको के लोग छै, इंग्लिश बजै छै, बुझबी से? से तऽ नहि बुझबै। नहीं बुझबी तब हे रे, सिखेतै क्यों इसको से नहि परेशान करी। करती हो? ये क्या कि लगे कौन भाई पानी लगा आता है, तो क्यों लगा आता है? देखै छी ने, मारा दे नहि कोनो बात। दुलारू एकेटा बेटा पुतोहु छै। समझाना चाहिए तोरा। वो कहे छै जे मैंने बोला पानी लेकर आओ, वाटर लेकर आओ, तो हाँ, ये सएह दूसरे कहै चीज लेकर आता है, तीसरे चीज लेकर आता है। ताहिमे सबसे बुढ़बक तू अपना नहीं जा सकता। अपना जाहिठाम रहै छी हाँ? ना, सुन के जो बात अपना करना भाषा नहीं आता है। ए, तू चुप हो जा। बेंडिल सुन बेंडिल सुन कहै सुन छै। कहै छी जाहिठाम अपन भाषा भाषी के लोग ये हाँ। विवाह शादी वही ठाम ठीक का है। भैया बड़ी है, बड़ी पछतावा है है छै? मन की कहै छौ हमरा? या नहि तू तोहर घर वाली छौ, ई बाप छियौ, एहिमे से दुनू ठाम से के छौ हटबै वाला? केकरा हटेबी से कह? नहि हटेबी तऽ तू एहन दिमाग दै ने के छी इतना बात। मारा हमको फड़ फड़ दिया है। नहि मारतै अस्थिर। शहर बाजार के लोग छै मारबी। कहै तू छै। हमरा बात भैंसुर होगा ये समझता नहीं है देहात तू में। ससुर भैंसुर की बुझा गेलै? सबके सामने में बोलेगा। शहर बाजार में चलै हमको छै। नहीं चलता है, हम क्या ना वहाँ पर अधिक करके चलता है, वहाँ फिर तक या तो पिन्हा नहीं कहो। ठीके है, वही रहने दो, कोनो बात नहि। से नहीं है आज जो बात करै छै। की कहू भैया, मना मोन राज। मन किया घोरे तोरा जलवा। तऽ हँसै छी से हम बुझै छियै ने, बढ़िआँ छै कनिया। एगो देखै आए दिन से सुन गो काका, आँय? एक बात तू बुझ ले जे ई कनिया जे कहतो हाँ। तऽ तू नहि बुझै छी, तू सामान लाबि के नहि दे, तू तऽ दुलारू से कहै छै हमर पुतोहु छियै, हे ई चढ़ के लाबि के तोरा कतबो बजेतो कुछो कहतो, तू अपन कान से मतलब केना आ कहबै? तऽ बुढ़वा के डांटतै तऽ ई बात नहि हेतै? बुढ़वा के डांटते बेसी जरूर है तऽ अपना से करते। तब तऽ घर में रहबे ने करतै। नहीं रहते, चलि जेतै, हम क्या लेबै गामे घर पर। ए, आब सोचली से आब आब नहि जादा हम मालिक। विवाह ओहन ठीन करी जे घर परिवार नगर समाज देश सब कुछ एक रंग होना चाहिए। बाप दादा भाई भैयारी सबके समझना चाहिए। आ तू जतऽ से लाभली है ओकर भाषे नहीं बुझै छै ने, ओकर भाषा ओ बुझै छै केना? क्वार्टर क्वार्टर तखनी से वएह कहै छै। क्वार्टर क्वार्टर क्या क्वार्टर क्वार्टर नहि, ओ कहलकै वाटर ही कहै छै क्वार्टर। हाँ, वएह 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 गप छी। की वएह वएह गप गप छी। छी। तऽ जुइते नहि मिलतै तऽ काम हेतै केना? ताहि दुआरे सर ओकरा कहि दे हमर बाप भाषा नहि बुझै छै, तू अपने से कनिए कए ले जे बुझै वाला बात मात्र कही, आ बुढ़बो के सएह गप कहि दे जे बुझै छी तबे कर, नहि तऽ दुलारू से सब कुछ उठा उठा के दे आ सबके फोड़ि दे। कहियो 50,000 रुपआ के घाटा में छियै। वएह घाटा में। भैया बुझि गेलियै। बहुत बात कुछ तोड़ि फाड़ि देलकै। बड़ी महसूस भए गेलो हमरा यार। सब कुछ कर। आए दिन से जते संगे साथी छै हमरा भेट जेतै, ओकरे- ओकरे बाबू अपना रंग में मात्रे तू विवाह ओकरा भाषा नहि बुझै छ, नहि। ओ बात नहि कर। नहि करबै, आब नहि देबै, सब फोड़ि फाड़ि देलकै। बड़ी नीक चीज सब। हाँ, की कहब, जहिया से ई कनिया एलैए काम करैत करैत तबाह छियै। एक तऽ हम भाषा नहि बुझै छियै ओकर, छौड़ा कतऽ कहाँ विदेशसँ कि कतऽसँ खाए कऽ लाबलकैए। हम खाय लए मांगै छियै ओहो नहि दै छै। बूढ़ कमजोर आदमी, हे ई लाब हे ऊ लाब, कतऽसँ लाबबै, की करबै? हमरा तऽ बड़ी भारी समस्या बुझाइए जे हमर दिन ई केना कऽ कटतै। एको क्षण आराम नहि हुअ दै छै शरीरमे। हे भगवान, एको क्षण चाहै छियै बैठ कऽ अपन दिन काटू, लेकिन नहि भए रहल छै। हे भगवान। ए बुढ़ा, उठो। आँय? यहाँ पर से उठो। ए, तऽ कत हाँ। यहाँ पर से उठो ना। हमे एहिठामसँ चलि जेबौ की उठो कहै उठो छी? उठो उठो उठो। हाँ। वाटर लेके आओ। क्वार्टर एकेटा छलै खाली, ओहो ने काल्हि लागि गेलै क्वार्टर। हे भगवान, कौन फुटा आ गया? वाटर लेके आओ ना। हे भगवान, कोन क्वार्टर खाली करबै हम? के एतै आब? नीकसँ कह ने एक रति हमरे भाषामे। वाटर लेके आओ ना। बुझि गेलियै। जाओ वाटर बुझि लेके आओ। गेलियै हम। हेतै। दू तीन दू तीन गो सामान लए लै छियै जे लैके हेतै से तऽ लेबे करतै हेतै। कितने चले कोई मोर बोले भी नहीं समझता है। रसे रस समझ लेतै बोली आ हैया ला ऑर्डर। ए बुढ़ा ये क्या करोगे? हाँ ऑर्डर बोला ना। फोटो ने मतलब वाटर प्रूफ लगे होते ये फोटो लगे क्यों है? और कोनो भाषा नहीं जानता है है तो जी भगवान इस औरों सब इंटरनेशनल भाषा है। और रखिए वहां पर रखिए। एते जोर से कहीं कन्या बजली है तोरा के कहे छलिए अपने गाम घर में तय करके निकाल कर। हमारा पास में सैंडल नहीं है लेके आओ। हाँ ई भाषा बुझि गेलिए प्यार में जे कहलकै तऽ आबू हम बुझि गेलिए ला ई तऽ हम बुझै छी। हाँ उठबा टांग उठबा ना। ए भगवान राख। ये नहीं बोला। हाँ सैंडल बोला सैंडल। ए हे भगवान अब कथी हम लए कऽ आबियै की करियै या नहि करियै ई रह ना। हाँ आ हैया मंडी उसमें क्या करूँगा? थूकना है से थूक भी। लो कर दो। ए फोड़ देलकै फोड़ देलकै सब कुछ के कहलकै ई काम करे ला? हम क्यों सैंडल लगा रहा था ये क्या लगा कौन लगा क्यों कर काम है? तोरा फोड़े ला कहना रहियै ई ए एहन को भैंस दुहै छलियै एहिमे अचार तचार दही दही राखै छलियै। दवा बोले समझता क्यों नहीं है? तऽ तू की बजता आदमी बजते हम की समझाऊ? कहाँ में सैंडल लेके आओ। बिक सकारी भेल चलि जाइ छै हौ बाप कहै छै ई लए कऽ आउ ऊ लए कऽ आउ एक बेर बजले नहि होइ छै। कुछ नहीं समझता ना जाने हम क्या करें कहाँ पर जाइए वो भी नहीं आता है।